नववर्ष पर रिलीज किया गया मैथिली वेब सीरीज ई चलै छै। मैथिली ओटीटी चैनल जानकी पर रिलीज इस वेब सीरीज में मैथिली सिनेमा जगत के चर्चित अभिनेता तुषार झा आ रहे हैं नजर। जानकी फिल्म्स प्राइवेट लिमिटेड के बैनर तले किया गया इस वेब सीरीज का निर्माण। देखिए आज प्रेस कॉन्फ्रेंस में इस सीरीज के बारे में क्या दी गई जानकारी। सबसँ पहिने तऽ नव वर्ष के बहुत बहुत मंगल कामना, शुभकामना सब दर्शक के, अहाँ सबके। ई जे वेब सीरीज हम सब शुरू केलहुँ हेँ विद्यापति के तुरंत बाद, तऽ एकर एकटा कारण रहै कि जन सामान्य तक हमर गप पहुँचे और मैथिली में तऽ बहुत रास लोक कथा सब छै, लोकगाथा सब छै, तऽ मैथिली के कथा के किछु नव रूप में लोक तक पहुँचायल जाय और व्यंग्य के माध्यमसँ किछु संदेश सेहो लोक तक पहुँचै। इएह हमर सभक लक्ष्य है कि आरो आगाँ आबऽवला दिनमे एहन एहन कथा लेल जाय जेकि कनिक मनोरंजक सेहो होइ आओर सङ्गे सङ्गे ओहिमे किछु मैसेज होइ, किछु संदेश होइ। तऽ एहि लक्ष्यके लऽ कऽ ई पहिल दुविधा जे सीरीज छै ई चलै छै, ओहिमे पहिल कथा दुविधा आइ अहाँ सबके सामने अइ। ई प्रीमियम छै कि फ्री? ई फ्री छै। ई जानकी ओटीटी पर सेहो फ्री छै और यूट्यूब पर सेहो ई उपलब्ध छै। ई 15 मिनट के दू दू पार्ट में एखन हमसब देलियै एकरा, तीन, क्षमा करब, तीन पार्ट में 15-15 मिनट के तीन पार्ट में दुविधा नामक जे कथा छै ई आइ उपलब्ध छै। तीनू वेब सीरीज आइए से उपलब्ध है, तीनू पार्ट? हाँ, तीनू पार्ट। एकर आगा के जे सीजन होतै से कहिया तक? बहुत जल्दिए हमसब फेर शुरू करबै। एखन तऽ कनिक मौसम सेहो कनिक प्रतिकूल छै, कनि मौसम सामान्य भऽ जाइ छै, ठण्ड कम होइ छै, तकर बाद शुरू कयल जेतै। फेर किछु आओर काज सब छै, किछु सिनेमो सब शुरू हेतै फरवरीमे। के अलावा कहाँ कहाँ दिखेगा? यूट्यूब पर, फेसबुक पर अभी हम लोगों ने ऐसी योजना नहीं है फेसबुक के आगे। हो सकता है कि हम लोग इस तरह का भी निर्णय लें। धन्यवाद। बहुत सारा फिल्म या वेब सीरीज, फिल्म बहुत बनेलियै, आइ वेब सीरीज पहिल छलै जानकी ओ टी टी पर। दर्शक की संदेश देबऽ चाहै छी? दर्शक ओ सीरीजके अर्थ दोसर बुझै छथिन, सिनेमाके अर्थ दोसर बुझै छथिन, सीरियलके अर्थ दोसर बुझै छथिन, लेकिन सीरीजके अर्थ ई छै जे अहाँ मिनिमममे मैक्सिमम कऽ सकियौ, कम खर्चमे दर्शक लग जतेक से ज़्यादा इंटरटेनमेंट पहुँच सकै कथाके माध्यमसँ, नीक माध्यमसँ से मैसेज लऽ कऽ, तऽ ओ जादा अच्छा छै। ताहि दुआरे सीरीजके जरूरी छै। एखन एहिमे कलाकारक जादा जरूरतो होइ छै, जादासँ जादा पार्टिसिपेंट्स होइ छै, एहिमे कथो पैघ रहै छै तऽ लोकके देखैयोमे नीक लगै छै। एखन सीरीजके जमाना आबि गेलै, तऽ सीरीज एखनके लेल ओहो एकटा जरूरी छै। सिनेमा तऽ हेबे करतै। आओर आइ आइ खास कऽ अपने सबके नववर्षके मंगल कामनाके सङ्ग एहि दुआरे बजेलहुँ हेँ जे आइ हमर जनवरी अइ रिलीज मंथ हमर अइ आओर जनवरीमे ई चलै छै। ई पहिल 1 जनवरीके रिलीज ई 3 सीरीजमे भेल है, तीन भागमे, आ ई एकटा सीजन अइ। तऽ तहिना आब काल्हिके बाद जे छै से परसूसँ हमर म्यूजिकके गाना रिलीज हैत। तऽ जे बबीतिया सिनेमा हम बनेने रही, ओहिमे 5टा गीत अइ। कुंज बिहारी मिश्र गेने छथि, सर्वश्रेष्ठ मिश्रा गेने छथि, ई अहाँके बबली मिश्रा गेने छथि, ई सब सब स्थानीय लोक छथि आओर ओकर म्यूजिको देने छथिन एहिठामका उदय शंकर मिश्र जी। तऽ ई 5टा गीत हम अहाँके 2 तारीखके बाद एक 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 दिन कऽ कऽ आगाँ पाछाँ कऽ कऽ हम पाँचो गीत दऽ रहल छी। विद्यापतिमे किछु छूटल गीत अइ जे हम समर्पित नहि कऽ सकलहुँ हँ समाजके, सेहो हम जे छै से 14 तारीखसँ पहिने ई गीतक एकटा जे श्रृंखला अइ हमरा लग 12 14टा गीत अइ। 2टा गीत हम नवो बनेलहुँ हँ, हम एकटा गीत नवमे गजल सेहो प्रयोग केलहुँ हँ, सेहो हम एहिबेर दर्शकके मने पूरा जनवरीमे रिलीजे रिलीज छनि। खूब आनन्द लौत। यूट्यूब चैनल हमर जानकी फिल्म्सके सब्सक्राइब करत, ओ टी टी के सब्सक्राइब करत। अहूसँ नहि मन भरै छनि तऽ हमरा लग चलि आबत, बड़का पर्दापर हमर हमरा सङ्गे देखैत बैसि कऽ, लेकिन पूरा आनन्द ई जनवरीके महीना ओ लऽ सकै छथि हमर रिलीजके स्टॉकके। आओर बहुत किछु हमर छोट छोट सिनेमो आबि रहल अइ, शॉर्ट सिनेमा, जेना कुणाल सरके आबि रहल अइ गोरकी नवकी कनिया, ई सब अहाँके 1 घंटा 1.5 घंटा के सिनेमा हम यूट्यूब पर से ई जनवरिएमे आबि जायत। सभटा सभटा हमर रेडी अइ। हम एक के बाद एक हमसभ मानि कऽ चललियै कि जनवरी रिलीजके बर्क रहत आ सब महीना रहत आ फरवरीसँ फेरसँ हमसभ जे छै से अपन वर्कशॉप प्रोडक्शनमे लागि जायब आओर मौसम अनुकूल रहत तऽ नया नया चीज बनायब आओर सीरीजो देब। सिनेमोके नियार केने छी। अगर हमरा सबके प्रतिकूल रहत सब चीज तऽ हमसब एक एक कऽ कऽ आब बनैत रहब अहाँ सब लए।